एम्हर आबैके लेल मकसद क्या? बहुत सारा मंदिर उम्हरो छथिन। नहि, हमरा इएह बढ़िआँ लागल। एते अबै छी। ठीक। अच्छा, अहाँके कतऽसँ एलियै अहाँ? नवादासँ। ठीक छै। नवादासँ एहिठमा आबैके मतलब अपन मकसद? महादेवके पूजा। ठीक। देख सकै छी अहाँ नवादेसँ एलहुँ। पूजा धार्मिक। अहाँके नवादा? पूजा के लिए। अहाँ कुशेश्वर से किया एलियै? अच्छा, बाबा से की मंगबै जे पुतोह, बाबा से की मंगबै? पुतोह खाना नहि दिया तऽ बाबा से की मंगबै? बेटा के पुतोह के एगो नहि होथिन। अच्छा अच्छा, ठीक ठीक छै। अहाँ की नाम? हमर नाम नटवर झा भेल। कतऽसँ एलहुँ अहाँ? नवादे से। ठीक छै। की की संकल्प लए के एलहुँ?